हम रात में हे हे सपना देखलहुँ, हम रात में हे हे सपना देखलहुँ, हम रात में हे हे सपना देखलहुँ। बाबू कते घास भऽ गेलै आ मन होइए छोड़ि दी। जय राम जय राम जय राम। हे पंडीजी, उम्हर चलिए। हे कने पूजा कराबऽ जाइ छलहुँ। ए आउ ना, आउ कनी ठंडा लिअ ना। नहीं नहीं, बड रौद ए, छै। आउ ना पंडीजी, अहाँ से किछु काज छै। आउ ना, आउ ना। बाप रे, आउ आउ आउ। अरे प्रेम से जे कियो कहलक तऽ कनी कियाक नहि डाँड़ मोड़ि आउ ली। कनिका ठंडा लिअ ना, आउ कनि ठंडा लिअ। अरे दादा रे। पंडीजी, एते बड़का प्रचंड रौदो में अहाँ घर में नहि बैसै छियै? आब की करू, अरे गाँव में कनी आब काज परोजन विवाह दान भेल नहि, से सब तऽ देखऽ पड़लै ने। देखियौ, पूरा गाँव में अहाँ एसगरे छियै। हाँ। से बुझलियै ने अहाँके? हाँ, से तऽ छियै। अहाँ से बेसी किनका बुझल हेतै यौ पंडीजी? हाँ। पंडीजी। हाँ, कहू। कहलू अहाँके बोलेलू इएह दुआरे जे विशेष किछु काज छल। काज ई छल जे कि हम सब दिन एहने रहब? की बात छै से? हम सब दिन एहने रहब? अरे पहिले फरिछिया कऽ कहब तब ने पता चलतै। जाउ पंडीजी, अहाँ सब दिन ओहने रहि गेली। कहलियै जे हम सब दिन कुमर ठेले रहू। ए कन्यादान वरदान वाला बात। हाँ हाँ, वएह पंडीजी। अरे कते के करलहुँ, गाँव में विवाह करा दै छियै लेकिन नाम जस कतौ नहि। पंडीजी, तेना नहि होतै ने। अहाँके बुझले यऽ जे हम अहाँके दक्षिणोमे अहाँके कोनो त्रुटि नहि करब। ओतबे नहि, हमरा एहि बारके जे लगन छै एहिमे हमरा शादी करा दिअ, अहाँके एकदम मोन खुश कर। अरे शादी विवाह तऽ होइते रहै छै। हमरा तो कहि देला ने, ए हम एहि गाँव ओहि गाँव बुलैत रहै छी पूजा आ से पाठ। तऽ पंडीजी अहाँ 10 गम्मा घुमै छियै तऽ अहाँ से बेसी किनका मालूम हेतै? कहलियै पंडीजी, देखियौ आब कते दिन हम एहने रहब, माइयो बाप सब बूढ़ भऽ गेल, बुझलियै? ओहो सब नहि चलहो बुलह नहि सकै है। हाँ हाँ। बुझलियै, सबटा ककरो गेथिया ककरो बात तरह धऽ लेने है सब। रे सब चीज अवस्था पर होइ छै। जी, ने? अवस्था हुनका सबके कमजोर भऽ गेलै। हाँ। आ हम कहू असगरुआ लोक एते प्रचंड रौद में कते दिन असगरे हम ई धान कमाउ, धान रोपू आ खेती पाती करू? अहीं कहियौ तऽ असगरे कते काज करू, कहियौ तऽ अपने पंडीजी। ए मतलब ई खेत पथार सब अपने छ? नहीं यौ जी, अपन रहती तऽ की छलै यौ, गिरहत के छियै। ए, बटदार छ तू? हाँ हाँ, बटिया के नहि छै, बटदार पर। अब भऽ जेतै, विवाह दान के बात नहि छै, भऽ जेतै की, करा देबऽ। तऽ पंडीजी करा तऽ करा देबै, लेकिन कनियो जे होतै ने, लड़कियो सुन्दर हेबाक चाही आ कनि धनिक मनी घर के हेबाक चाही। धनिक मनी? हाँ। ए, जेना अपने बड़का जिम्मेदार रह, लड़की लोग गरीब घर के तकैया आ तो धनिक तकै छ। ये पंडीजी, अपनहियो गरीब आ कनियो जे रहतै गरीब तब तऽ नहि दिक्कत होतै ने, नहि मिलतै ने, ग्रहे नहि मिलतै। तऽ तखन हमरा बुते एहन धनिक घर के बेटी के फसायल नहि हैत। पंडीजी, अहाँ जे चाहिए, अहाँ जे कृपा करबै तऽ सब संभव छै, मुदा अहाँ किनका हे हमरा पर ध्यान दियौ आ कनि दया करियौ, सब हेतै। हम अहाँके जे जो कैला धनी कहै छै से बुझलियै? कैला धनी घर के लेबै तऽ लेन देन बढ़िया देतै ने, वएह दुआरे। तऽ ओहिमे से हमरा कते भेटत? अपने के हम 50% दऽ देब, आधा आधी पूरे दऽ देब। ए आधा हमरा दियौ, आधा अहाँके। आब अहाँके हाथ में जे अहाँ कते प्रॉफिट करबै, कते बढ़ेबै। मतलब 5 लाख तोरा हम दियबियऽ दहेज, 2.5 तऽ लाख तू अहाँके। हैं? एकदम 2.5 लाख अहाँके पूरे। आ बेस बेस बेस, काम भऽ गेलै पंडीजी। जरूर भऽ जेतै की। तऽ कहिया चलबै देखै लए? बस या अखन जाइ छी पूजा करा कऽ जी। आ काल्हि खन हम चल गेलहुँ ओहि गाँव में आ पछवाड़ी गाँव में जाकऽ जे छै जे लड़की देखले सुनले छै। अच्छा। तोहूँ जाकऽ देख सकै छ। चल काल्हि खन तू जे छै जे आबऽ। होते पंडीजी, हम काल्हि सवेरे रहे, हम भोरे आबि जाइ अहाँके घरे। आबि जेबा? हाँ, एकदम सवेरे। हेतै हेतै। हेतै पंडीजी। ठीक छै, लड़की बड़ा बियाह भऽ धनी। जेतै ने पंडीजी? आ विवाह कैला नहि हेतै? अच्छा अच्छा, होतै पंडीजी। केहन केहन कुमर ठेला सबके बियाह करलहुँ। होते पंडित जी तऽ लिउ जाउ। अच्छा ठीक छै, ठीक छै, तऽ याद पारि कऽ हेतै हेतै, हम सवेरे आबि जायब। अरे अरे, विवाह करऽ के छौ तोरा आ हम तखन से ठाढ़ छी पैरा पर। हे, अहाँके हम सवेरे से अथी करै छी, अहाँके अपने पता रही है ने। दाढ़ी ताढ़ी कहाँ कटौने छै? धरपड़ धरपड़ में अहाँ खाली बियाह करा तऽ हम तुरंत चलि एलियै। अच्छा ठीक है, देखी रे, एकलौती बेटी है। अच्छा। विदेश से कमा कऽ आ धन दौलत जमा कैने है। अच्छा। हाँ। हाँ। तू चुपचाप रही है। अरे हम की बाजब, वही बाजब ने। चल, स्थिर रह, इएह घर छै। इएह घर छियै? हाँ। तऽ रे रे रे, कैला भगै छै? हम अहाँके कहलहुँ धनी कमनी घर के, तऽ कोन घर में लऽ के एलियै? टूटल फाटल घर पर। बेवकूफ कहीं के रे, ई तऽ गाय के घर एहन बनल हो। अच्छा। भीतर पहिले चलही ना, देखी ना बिल्डिंग ना ही साल बनेलकै या। चलू चलू। आ एकेटा बेटी है, दान दहेज तक कस कऽ देत। हमरा तऽ लात है पंडित जी। चुपे चापे रह। जजमान, ओ जजमान, जजमान, ओ जजमान, जा जा जा, नया घर बनेलकै लेकिन जतऽ ततऽ डोरी बैंक। जजमान। पंडित जी। ओ जजमान। क्या करतियै? तोरे भी। हम चुपे छी। इएह घर छै। इहे घर छै? रे, पाइ कमा कऽ तऽ तहिए ने छै, एही बेर तऽ घर बनौलकै या। आ से देखब अहाँ, दक्षिणा दान दही बढ़िआँ आबक चाही। रे बढ़िया। प्रॉफिट अहीं के है ने? अरे चुप रह बेवकूफ। हाँ, हम तऽ चुपे छी। आ जजमान, ओ कतऽ गेलहुँ? ओ बाहरो तऽ निकलू। हमहूँ भी पंडित जी। अबै ने, ओ घरमे नहि छियौ ओ जजमान। के हल्ला करी एते? एहे जजमान नी। पंडित जी, गोर नहीं। अहाँ सदा खुश रहू, जुड़ाइत रहू, फुलाइत रहू। जे अपने खबरो नहीं के लिए चलि एलियै। हाँ, बड़ा जरूरी काज छलै। आब बौआ आब, देखियौ। ई के छथिन? ई छथिन मतलब कि पुबाई गांव के जे अइ ने हाकिम साहब। जी जी। हुनके छोट बालक भेलखिन। बैस बाबू। अच्छा। बैस। बैसू ना, बैसू, बैसू जाओ, बैसू जाओ। घर छै। ये कतऽ एहन गेलियै? घर कतौ नहि भेटत। पाइ देत ये ने? देखू ना, पंडित जी आयल है। लिअ पानी लिअ। बड़ा आदर भाव, बड़ा आदर भाव। हम तऽ अहाँ ये सबके आउ ना। चर्चा करै छी। हाँ, की भेलै? ए, की ए, छै नमस्कार, हाल? नमस्कार पंडित जी। नमस्कार नमस्कार। की छै हाल चाल? सब ठीक छै। ए, कहिया आयल विदेश से? भेलै 5-6 दिन। 5-6 दिन भऽ गेलै? हाँ। देख, हमरो जे छै जे एहि गाँव से एहि गाँव काज करिते रहै छी, तू नहि छला है। हाँ। तऽ घर में घरवास पूजा सब चीज हम करै छलहुँ हैं। सब चीज कर देलियै यहीं? हाँ, जी। हाँ, जी। तऽ जी। पंडित जी सब किछु टाइम में करै छलै आ हमरा तऽ कुछो नहि करऽ पड़ै छलै। इएह छै कनिया की? तब तोरा कोन एलै पंडित जी? ओ कनिया के माय छै। अच्छा, माय? हाँ। माय यो जवान। कथी कहली बौआ? आ नहि, कहै छथिन जे बड़ा सुंदर शानदार घर दुआर। बौआ तऽ बड़ शरमाइ छथिन। आ बात नहि बुझलियै, हम किछु विशेष काज से एलहुँ। अच्छा, कोन काज? देखियौ, हमरा अहाँके घर पर बड़ चिंता रे। कोनो काज होइ छै हमर जजमान जैसा दुखी नहीं रहे, बुझला? खुशी नहीं रहे? दुखी नहीं दुखी रहे। नहि। हे भगवान, बुझलियै नहि? हाँ। विदेश जाके कनि ऊँचा सुन छथिन। अच्छा, ऊँचा सुनै छथिन। नीचा सुनै छथिन। नहि नहि, मतलब कि अहिना ऊँच सुनै छथिन, यानी कम सुनै हाँ। छी। कम सुनै छी, कम सुनै छी। हाँ, देखू रे, अहाँके बेटी जे फूलो है। हाँ, फूलो। नहि, आ बच्चा अखन कते क्लास में पढ़ैया? अखन? हाँ? 10 में पढ़े है। 10 में पढ़ै छै। रे देखक, नीक घर बर जे ताकि कऽ जे केओ लाबे तऽ विवाह दान कऽ देला में ये फायदा कथी छै। कहिया खर बर खर तर नहीं बेचबै हम। नहीं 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 नहीं। भगवान! जजमान रे, बर बर। बर। हाँ। ए। बियाह बियाह। बर। बियाह है। बर बर। ए, हाँ। लड़का। लड़का। ए। देखियौ रे, अपने पुबाइ टोल के ई जे फलना जे मालिक जे छथिन, जे ये जमीन जता अलान फलान रे, कोठा के घर जे छै, अपन घर ओहि आगू में फीका है। अरे भाई। हुनकर छोट बालक भेलखिन। मुदा कपड़ा से तऽ नहि बुझाई है। नहीं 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 नहीं, अखने जन बन के अढ़ा के अबै छलैया तऽ हम कहलियै चल तोरा जे घर दुआर देखा बौआ अपने के नाम कथी है? कहि दह। अहीं कहि दियौ। गदया शरमाइ छै रे आइ काल्हि के धिया पुता छै ने। आइ काल्हि के धिया पुता तऽ आरो एकदम खुला रह के चाही यौ। नहीं नहीं, खुला धिया पुता खराब होइ छै रे, कमती में ओहू में बाप पिती के इज्जत केनाइ ठीक सीखक चाही ने। ए, तब तऽ बढ़िया है। आ नाम जे छै जे बिकरू है। हैं? बिकरू। बिकरू? हाँ। हाँ? कथी कथी कहियो? बिकरू। ए, बिकरू। लड़का के नाम। हाँ। रे अपना फूलो संगे जे भऽ जेतै आ तऽ बड़ा सुखी अहाँ के बेटी। से तऽ की हँ। कहू रे, टाइल्स पर चलते, नौकर चाकर घर में पूरा काज राज करऽ वाला। कथी में कहलियै? साइकिल में चलते? नहीं, टाइल्स हे मतलब कि जे भगवान, आ नहीं सुनू, हम सुनै छी भऽ गेलै ना तऽ साइकिल में तऽ फाइकल में, टाइल्स में, मार्बल में। ए, मार्बल में चलते। हाँ। यही गप करू, हम नहीं करब। पंडीजी हाँ। कनि बढ़ा चढ़ा के कहू ने। आरो बढ़बै छी, आरो गर्मी चिंता नहि कते करब। है। बढ़ाउ बढ़ाउ। हँ। अहाँके प्रॉफिट वाला बात छै। आ सुनल राव जजमानी जी। रे, ई कन्यादान में अहाँके किछु नहीं खर्चा। किछु बस। नहीं। रे अहाँ बस 5 लाख टका दऽ देल जेतै जी। आ ओही में ओकरा पूरा गाड़ी के भाड़ा, बरियाती के भाड़ा, कपड़ा लत्ता, सर सनेस सब चीज करतै यौ। यो जो हमर बेटी राजगद्दी में राज करतै ना, हाँ। त 5 लाख कैला 10 लाख देबै, 10 लाख। द- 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 हाँ, की यौ? पंडीजी प्रॉफिट वाला बात छै। और बढ़ाउ और बढ़ाउ और बढ़ाउ। बिना कऽ कहै छी ने, पहिले शांत तऽ रह। सुनू, जी। हम कहै छियै एकटा बात, लड़का बड़ा सीधा साधा कहै छथिन से तऽ लड़का बुझाइ है। जे कैला बेकार में हमरा साउस ससुर के ओते भारी लदबै। के दैयै? अरे 5 लाख टका लऽ लियौ आ आरो के जेना मोटरसाइकिल भऽ गेलै, जेना 5-6 भरि गहने दऽ देबै तऽ ओ तऽ नहि रहतै, ओ तऽ घरमे रहतै ने। हाँ, हमर बेटी आला रहतै फूल वाला। हाँ, हाँ। तऽ फूलो बड़ा सुखी में रहत। देखियौ केहन सुंदर ला राजकुमार छै। सुंदर छै एकदम। जो एहन बात है ना तो हम कहै छी पक्का कऽ दियौ। कऽ देबै? पक्का कऽ देबै। कथी फेंक दियै? बियाह कऽ देबै अपना बच्चा के, देखै छियै। फूलो के बियाह। दोस्त जी नमस्कार, दोस्त नमस्कार। ए, नमस्कार। नमस्ते। नमस्कार। नमस्ते। आ, बैठू बैठू। हमर दोस्त पंडित जी के देखै छियै? हाँ, बौआ के बात करऽ ला आयल है बियाह के लागी उ बौआ जोरे। सारी कतऽ चलि एलै ई सार? बोनि देबे मे रहबे ने करै छै। ई सार कतऽ से चलि एलै? फेर अखन सब काम बिगाड़तै। आ कहलियै जे ई जोड़ी बड़ नीक रहतै की? ई सार गिरहतबा कतऽ से चलि गेल, सब काम दादा रे बर्बाद दादा। कऽ देलक। एकरा मिलौ। आइ रे तोरा, तू ओकरे खेत में काम करै छै? हँ रे, छै गिरह रे ओकरो से मिलाना आधा आधा। बौआ के बियाह है ना। ए, बौआ हाँ, के बियाह पंडित है। जी बहुत बढ़िया रिश्ता लेके आयल छथिन। हाकिम के बेटा। हाकिम के- एकलौता बेटा, दुनिया भर के राजगद्दी। हाँ, मार्बल है। हाँ, हाँ। मार्बल। हाँ, पंडित जी। बौआ रे, एहन कथा कतौ नहि जे छै जे भेटै छै। बड नीक हेतै पंडित जी, बड नीक हम हेतै। तो पक्को कह देली बियाह। बौआ ये बौआ कनी के- मुंह मुंह देखाउ ना, कनी मुंह देखाउ, देखो ना कते सुंदर है। लाज होइ छै। तू ओहि जे की करै छी रे? अपने चीनी छीन का। हाँ हाँ, ई तऽ हमरे खेत में काम करै छलै। ए, नहीं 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 रे, उल्टा बात छै। एकर खेत में ई बनिहार भेलै तऽ खेत तऽ एकरे कहेलै ने। एकरा कहने हेतै रोटी पका कऽ अनल बेवकूफ है धिया पुता। आ वो काम शुरू कर देली, दोसर के खेतों में काम करै छी अहाँ। नहीं नहीं नहीं, हमर खेत में काम करे छै रे। तोरा खेत में काम करे के, घर में काम करे के, तू तो ऐसा पंडित जी से की करे छी रे? हैं? ई त ई पंडित जी त कहलखिन कि ई त राजगद्दी है, 3 महला घर है, हाकिम के बेटा है। हाँ, हाकिम के बेटा छै तो गलत टाइम पर नहीं, चलि नहीं, गेल। पंडित जी अहाँ गलत कहै छियै। ई देखियौ, अरे अरे, रुक रुक रुक। ये रुकू ने यौ। ई हमर खेत में काम करे। देखियौ, हम खेत गेलियै देखै ले, खेत में छेबे नहि करे। ई पंडित जी संगे गामे गामे बौआयल फिरै छी। आय रे कथी? पिटुआ, सुनै तोरा छी अहाँ? तोरा कथी? डर रहै छौ रे? नहि सुनै छियै, कथी भेल? ए, रुकू ना त। कथी भेल, हमरा पहिले कहू ना। ई पंडित जी झूठ बोललखिन। उनटे हम अहाँ अहाँ के काज करा रहल छी। सुनू। हैं? ए ठकै ला आयल छलियै तऽ। हम कैला ठक अरे हमरा ए हम नहि सुनै छी तऽ एकर मतलब कि ए, अहाँ सब पंडित जी के अरे जकरा बियाह करऽ के छै तकरा पंडित जी हम बियाह नहि करब। छत्तो लऽ ला, धोतियो सब लऽ ला, सबटा चीज लऽ ला, लेकिन हमरा तोहर बकैस दऽ। अरे दाइ रे, पंडित जी हम दै छी। रे दब रे दब रे छोड़ा रे रे रे, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा। दालि भात और चटनी खेलौं, लागल नशा बिछान पर गेलौं। साईं बहू के नखरा देखलौं, छोड़ा छोड़ी के लफड़ा देखलौं। जीर मरीच और धनिया देखलौं, बिना घोघ के कनिया देखलौं। देह में अधका कपड़ा देखलौं, मोगी में हर के फदका देखलौं। सुति के देखलौं, उठि के देखलौं, बैठ के देखलौं, सटि के देखलौं। एता देखलौं, ओता देखलौं, एना देखलौं, ओना देखलौं। जहतर पातर सगठे देखलौं, गांव शहर बाजार में देखलौं। ओ, हंसते खेलते दुनिया देखलौं, लाल पियर चुन मुनिया देखलौं। तहन की देखलौं? बड़ हल्ला करै छियै। हम राति में हे हे सपना देखलौं, हम राति में हे हे सपना देखलौं, हम राति में हे हे सपना देखलौं।